संबंध संबंध अछि ई सबमे। बहुत छै। हँ, एकटा पुरान कहबी छै, गाम महाराजा के बाट करे बखो। से की करबै? हँ, तऽ बखो के तऽ हमसब नहि देखने छियै। बखो केकरा कहै छै? बखो अलग जात होइ छै। जात होइ छै। ओ परिवार के साथ घूमै छै। अच्छा, मुसलमान होइ छै कि हिन्दू होइ छै? ओ सब होइ छै। ने? हँ। हँ, तऽ बखो जे छै ओ जात के साथ घूमै छै, ओ की करै छै? ओ एकटा खोजरी छै। ओ खोजरी लेके ओ लड़की में अपन ओ गेलै। ओ अपन घूमै छै तऽ दाल चावल जे होइ छै लोक हँ, से दै छै। अच्छा। लेकिन जे ई जे पमरिया के होइ छै, हँ, से कतौ बखो के नहि। नहि होइ छै। अच्छा, जे तऽ परिवार लेके गेलै, अखन जे हम एतऽ छियै तऽ परिवार के साथ तऽ नहि छियै। नहि छियै। मर्द बन के लऽ जाइ छियै, परिवार के पोसै छियै। नहि, ठीके आ छै। जे मौगी मर्दवा लेके घूमतै, ओकरा की हेतै? हँ, तऽ ओ बखो तहिना होइ छै। अच्छा। एकटा होइ छै भाँट, भाँटा पर गेलै छै। एकटा होइ छै हिजरा। हिजरा अपन गारि फज्जर दै छै, लोक के लै छै। हिजरा के काम छै, पहिले तऽ से गेल, 10 टा गारि देलक, पहिले एना के ताली मारलक, तऽ डर से लोक दऽ दऽ दै छै। हँ, ओकरो दऽ भाई दै छै। आब ओहो से जमीन नहि भेलै, नंगे कपड़ा उठा के। हँ, नहि, से छै, हिजरा के अलग छै, पमरिया के लेकिन आब सम्मान छै। मर्यादा छै अखन। पमरिया के कतौ जाइ छियै तऽ इज्जत सम्मान बहुत दैया सम्मान। आ पाइ तऽ दैया, 10-10 हजार, 5-5 हजार कहै छै दैया। जेहन पार्टी छै, कोइ सुने देलकै। तऽ ई बात करे बको तऽ अहूँ सब सुनै छियै जे बेचै छै गाम के। हँ, बेचै छियै ने। अखन जे मुसलिया गाम के लाख रुपया बैंक लगा देबै तऽ कोइ लऽ लेतै। अच्छा, मुसलिया गाम। हम मांग रहल छी। हँ, लाख रुपया? हँ। 1 लाख में बिकत अहाँके ई गाम? बासोपट्टी वाला सब कहै छै, अहाँ एकटा गाम के लिए नहि आउ, हमरा दऽ दिअ। वाह रे वाह! 1 लाख रुपया लऽ लिअ। लऽ लिअ। ओ अच्छा, तऽ गाम अहाँ सब बेच लै छी? बेच है ने? भरनो पड़ै छै। हँ, भरनो पर। अच्छा। जजमान के भरनो रखि दै छियै। जजमान के भरना भरना जरूरी। एक समय के बात छै, चंपानगर डोरी में या रांची वाला पमरिया के रहे, तऽ हुनका कुछ पैसा के दिक्कत भऽ गेलै, तऽ 5,000 में जाके ओ की केलकै, तऽ जाके भरना रहि गेलै। तऽ दरबार में भेलै लड़का डेहरी में, तऽ जे पमरिया भरना भेल ओ गेल, तऽ डोहरी के एक आदमी कहलकै, यौ, ई तऽ अहाँके गाम नहि ये, तऽ हमर पमरिया दोसर आय। कहलकै, मालिक, ई गाम जे छै से अहाँके पमरिया हमरा हाथ से भरना देलकै। भरना देलकै। बहुत जुलुम के बात भऽ गेल। नहि नहि, ई बात अहाँ कतौ बाजू नहि। जाउ, जिनकर गाम से अहाँ हुनका बुला के लाउ। तब अहाँके देब। एतऽ से गेलखिन बूढ़ा, तऽ कहलकै, यौ, अहाँ ई हमरा गाम के, हमरा सबके गाम के भरना रहि गेलै। कहलकै, हँ मालिक, एहिसँ हमरा कुछ घटि गेलै। हम भरना हम रखि देली। हाँ हाँ कहलकै, तब तऽ बड़ी घृणा के बात। हुनका से पुछलकै, कते मे रखलियै? तऽ 5,000 मे। तऽ कहलकै, हँ, कागज निकालू। कागज निकालू। भरना के कागज रहे, बनाल रहे कागज। वाह रे वाह! हाँ। ओ जे छै से अपन कागज देलखिन। हुनका कागज के फाड़ि देलकै आ 5,000 रुपैआ दऽ देलखिन। कहलकै, आइंदा से तू कतौ बोलियो ने कि हम डोरी के भरना लेलियै। जतऽ से निकल कान पकड़ के ओकरा निकालि देलखिन। कहलकै, हमर पमरिया असगर छै ने, तऽ बूढ़ा असगरे रहथिन। हुनका कहलकै, बाबा, हमरा पोता के गोद में लिअ, आशीर्वाद दिअ, हमरा एकटा सुना दिअ आ लिअ। वाह! तऽ देलखिन डोली में। हाँ, अच्छा। उस समय के बात छै, आइ के बात तऽ नहि। हाँ हाँ ओहि समय के ई बात। जे छै से करीब 52 54 के बात छै। बात छै, हाँ, ओहि टाइम में। जे छै से हाँ, ओहि टाइम में डोरी रहे। 50,000 रुपया देलखिन। संपत्ति देलकै, लिअ। वाह रे वाह! हाँ? हम जाउ खुशी से जाउ। वाह रे वाह! तऽ देखियौ। भरनो पड़ै छै। हाँ, भरनो पड़ै छै गाम, भरनो पड़ै छै, बिकबो करै छै। बिकबो करै जेना अहाँके 1 लाख रुपया दैया। दैया। हाँ, गाम के, गाम हमर सबके बेचै छी अहाँ। हाँ, तऽ की करबै? हाँ, ठीके छै। आ अहाँ कहने रही जे दुल्ली पट्टी जे छै से हमर बाबूजी अपन बहिन के की दऽ देने रहे, एक बेर हमरा कहने रही। हाँ। हाँ, से की केना? दहेज में। दहेज में, दहेज में गाम दुल्ली पट्टी। दुल्ली पट्टी। अहाँके बहिन के। हाँ, दहेज। तऽ ओ दिल्ली पट्टी ओकर सबके भऽ गेलै। भऽ गेल। हँ, ठीके छै, दहेजोमे गाम दऽ दै छी अहाँ सब, बेचबो करै छी। हमरा सबके खेती इएह छै, किसान के खेती छै। 10 बीघा खेत छै। तऽ हुनका ओहि पर नाच छै। आ हमसब मनबै छी किनका घर में बालक हुए, संपत्ति हुए, खुश रहे हम्म हम्म कि हमरो दान दहेज मिले। हाँ हाँ तऽ हम तऽ इएह मनबै छी। हाँ। हम जे किनको हक में राम मनेबै, हाँ। हमरा कोइ देथिन? नहि देथिन। हम्म, हम्म, नहि देते तब, नहि देते। आ, आ, ई एक दिन